कनिया। माँ गे। हाँ रे। कथी के चूल्ही बनबै छी? रे छठि मैया के लेल बनबै छियै ने एहि पर। अच्छा, एहि पर जे खरना। पूरी पकवान सब बनेबी से वाला? हाँ। खरना जे करबी से वाला ना? हाँ रे। तऽ छठि के गीत आर गाही न। अहीं गइयौ ने। हाँ? अहीं गइयौ ने। हम गइए? हाँ। हमरा तऽ एक पर एक गीत सब आवे है। तऽ गा ने तऽ रे। साथ देबी ना? साथ हाँ देबै रे, ने हमर? हाँ, साथ हाँ, देबो। देब, गाउ। ठीक, हम गाबै छी। गा। केहन समैया एलै, गहुमा महग भेलै। केहन समैया एलै, गहुमा महग भेलै। ओ दीनानाथ, कोन विधिया रग दियायब रे की? ओ दीनानाथ, कोन विधिया रग दियायब रे की? निमुआ महग भेलै, फल फूलक महगी भेलै। निमुआ महग भेलै, फल फूलक महगी भेलै। ओ दीनानाथ, कोन विधिया रग दियायब रे की? ओ दीनानाथ, कोन विधिया रग दियायब रे की? रे, बड़ नीक गेलही। एगो और दोसर गीत उठाही। दूसरा गीत गाबै छी की? अहाँ तऽ बजबे नहि करै छी, मुँह फुलेने छी की? कनिया, अहाँ किया ने बाजै छी? अहाँके की भेल? बोलू ने। हमरा मोन होइए कि हम अपना नैहरा जैती छठ में सामा खेला। बा देखियौ, ये लोक नैहरा से ससुरारि आबे कन छठि मनबे ला। बेटी छठि के बाद पुतोह अहाँ के चलि जायब ने, चिंता कैला सब करै छी? रे बेटी पुतोह के सबटा ससुरारि आनै छै जे हमरा पुतोह रहत तऽ घाट पर जायत, पेन ओढ़ि कऽ तऽ? नीक लागत। आ अहाँ जेबै छठि मनबै लए नैहरा, नीक छठि के लागैए? बाद अहाँ चलि जायब ने की गे माय? हाँ, छठि के बाद हम अपने अहाँ के लऽ जायब, भाई सबके फाँड़ा बढ़ि लेब, खोंइछ भरि लेब आ तकर बाद चलि आयब सामा माँ हाँ, चलि के हाँ। पूर्णिमा के बाद। गाही गाही गाही, नीक लागै छै। गइए एकटा आर गीत। हाँ, छठि मैया हे गा। मैया हे हे गंगा मैया, मैया हे गंगा मैया, मांगिला हम वरदान। हे गंगा मैया, मांगिला हम वरदान, मांगिला हम वरदान। हे गंगा मैया, मांगिला हम वरदान, मांगिला हम वरदान। मैया हे गंगा मैया, मैया हे गंगा मैया, राम जैसन बेटा तू दिया, बेटी सीता समान। राम जैसन बेटा तू दिया, बेटी सीता समान, बेटी सीता समान। मैया हे गंगा मैया, मैया हे गंगा मैया, मांगीला हम वरदान। हे गंगा मैया, मांगिला हम वरदान, मांगिला हम वरदान। हे गंगा मैया, मांगिला हम वरदान। राजा दशरथ सासुर दिया, सासु कौशल्या समान। राजा दशरथ सासुर दिया, सासु कौशल्या समान, सासु कौशल्या समान। मैया हे गंगा मैया, मैया हे गंगा मैया, मांगिला हम वरदान। हे गंगा मैया, मांगिला हम वरदान, मांगिला हम वरदान। रे। हाँ। कते नीक गेलै। एगो उ वाला गही ने, महकी वाला। महकी वाला? कर जाए। कथी वाला? ओ चिन्ह न जाने रे अन्हरा, ओ वाला गई ने। अच्छा ठीक है, ओ वाला गाबै छियै एगो छोटा सा की। हाँ। ओते हमरा नहीं आवे है, कनी मनी रे आवे की। कते नीक तू गाबैत रहै छलै गाही। चले। भोरा ही सवेरे उगिया ओ बाबा, बाजिन करेला पुकार। भोरा ही सवेरे उगिया ओ बाबा, बाजिन करेला पुकार। भोरा ही सवेरे उगिया हो बाबा, आनरा करेला पुकार। कते नीक तोरा आबै छौ ने रे, सबटा गाबै छलही। कन्या एगो अहाँ गाइयो ने। हमरा नहीं ध्यान में है, हो गेलै, रह दे तो। अच्छा एगो छोट छिन गाबि दै छौ। हाँ गाय तू ही। अनदीना उगा दीनानाथ भोर भिनासा, अनदिना उगै छौ दीनानाथ भोर भिनासा। आज के दिनमा हो दीनानाथ, काहे लागल एती बे, काहे लागल एती बे। अन्हरा के देहल ओ दीनानाथ, हे लागल एती बे, हे लागल एती बे। अनदिना उगै छौ दीनानाथ, आओ भोर भिनसर, आओ भोर भिनसर। आजु के दिनमा हो दीनानाथ, हो लागल एती बेर, हो लागल एती बेर। कोहिया के काया दियई में, हे लागल एती बेर, हे लागल एती बेर। भऽ गेलै मैं आगे तूहू, लेकिन एकदम गायक छला पहिले जमाना में ना रे। आब ने हमरा सबके जे छै से हमरा सबके जमाना में तऽ बुझी तऽ एक एक गाना रंग के होइ छलै। तऽ रे गाही ने रे एगो और। मैं लेकिन तोरो मान गेलियो, तू पहले जमाना में कलाकार रही ना। हाँ रे, एकदम फेमस रहिए, फलोप के सबके कलाकार फलोप। मैं तो हीरोइन सबके कपड़ा पहनबती ना मैं। हाँ, फलोप केसट के फलोप कलाकार। सिंगर चली ना ये। फलब के सट के फलोप कलाकार सिंगर की। हाँ, हम तो गाही ने रे। पहले पहले कथी? सुननी है कि फलब कैसेट। एगो गाही ने रे, गाही ने रे, फलोप केसट के फलोप कलाकार। ठीक हो, गाबै छी, गयो ना, संग दियो ना। ए हाँ, गाँव ना। सब मिल के आज बोलो जय छठी माई की, कि छठी छठी माई की। प्रेम से सुन लो कथा छठी माई की, प्रेम से सुन लो कथा छठी माई की। सब मिल के आज बोलो जय छठी माई की, सब मिल के आज बोलो जय छठी माई की। और प्रेम से सुन लो कथा छठी माई की, और प्रेम से सुन लो कथा छठी माई की। रे हम दिन छियै ये। हाँ? ये हमर देखियौ। बाबू, बाबू हो, गोर लगै छियो। गोर लगै छी बाबूजी। बैसा ना, इमहर आवा ना। दिन ये कुर्सी के दियौ ना। गोर लगै छियै। कुर्सी नहीं है प्रिया एक अरे ये बाप देखियौ रे माय बाप। के, देखियौ के हम की बाबू भेलै समधी समधी ने कनी हंसिए मजाक भऽ बाप रे, बाबू के सर्दी भऽ जेतै तऽ। ये बैसू बाबूजी बैसू लेकिन ने पानि अहाँके देलक, ने बाबू के कुछो तऽ देलक। बाबू बाबू। ठीक समय पर बाबू। एलखिन। गोर लगै छियनि समधी। अहाँ गोर बाबू। लागै छी, की करै छियै से हम नहि कफ जानै सिरप लऽ के छियै। आयल छौ, सर्दी भऽ जेतौ, देखा ने बुढ़िया माटि लगा देलकै। हँ से कफ सिरप यार हैया लए के आयल छियै। लेकिन ये कनिया जे कुछ कहियो, लेकिन अहाँके बाबू आइ बड देखियौ, हैंडसम यो छथिन। बाप रे बाप, नहि लगाब तू समधिन, ना, बाप रे, हमर माय अपन समधिन। मारतै हमरा, बाबू बाप के रे सर्दी भऽ बाप, जेतै तऽ। समधिन ओ तऽ सब 12 छोड़ ने साल के हंसी छोड़ा मजाक। लागै छै। बाबूजी, हँ, ई छठि दिना पबनी में केना अहाँ एलियै? केना एलियै? सामा अगुआ गेलै तऽ दाइ के लए जेबै बिदागरी बाबू कए हमरा कऽ। लेबा एलू हो तू? हाँ। बाप रे, हम माय घर जेबै, हम माय घर जेबै। बिदागरी समधिन कए बाबू दिअ, हमरा लेबे बुझलियै? एलै। समधी सुनियौ, बाबू। लोक के बेटी पुतोह के आनै छै छठि में अपना घर कि बेटी पुतोह के देते नहीं राखो, छठि के बाद हिनका बिदागरी कऽ देबै। सामा नहि छै बेटी लहरा मे, नहि सामा खेलै ना छै। तऽ सामा छठि के बाद लऽ जेथिन, छठि के बाद ने सामा होइ छै। बाबू, हम आइए छठि के जेबो। बाद केना? हमरा अवस्था कमजोर भए गेलै हरदम हरदम। बाबूजी। अयबै। रे बौआ, समझा हम दहो। समझाबै छियै बाबूजी, अहाँ चिंता नहि करू, बुझलियै? छठि जब ये खत्म होतै, पारन जहिया होतै दिन में, तहिए हम सब कुछ सने सुने से लऽ के आ अहाँके दाइ के लऽ के हम आयब। ना बाबू, हम आइए हँ, जेबो। अयबै ने? हाँ, हम एबै। सामा खेले केना छोड़ि देतै ने? भाई सबके फाड़ा भरतै ने पूर्णिमा के, तऽ हम लऽ के आब अपने साथे। हाँ, फेर ठीक है। हमरा आबऽ नहि ने बाबू, पड़तै? नहि आबे नहि पहिने पड़तै। चले ने, पैर हाथ धो ला, खा ला तऽ। समधी, ई की छियनि? हमर माय सनेस सनेस पठेने। ठकुआ पा भेज देने होतै तऽ। लाबा लाबा, जाओ। राख ले, इमहर आबा ने खाना। चलू समधी। एबा देखियौ, देखियौ। देखियौ माय के एते माय भऽ गेलै, खराब चल छथिन। माय, तू हमरा तऽ बाबू छै। के सर्दी हेतै तऽ माय हमर एहिना चलू बाबू, परेशान खाना होत। पीना खा के तब चलि जायब घरे, चलू। आ बाबू, आबा।